हमर पाहुन आबि चुकल छथि। माननीय जिलाधिकारी श्री अरविंद कुमार वर्मा जी के हम स्वागत कर रहल छियनि और श्री सुशील कुमार जी के सेहो हम स्वागत कर रहल छियनि। दुनू गोटा के बहुत बहुत आग्रह सर, बहुत बहुत स्वागत छै अपने दुनू गोटा के। और सर से आग्रह करै छियनि जे सर मंचस्थ होइत जिलाधिकारी श्रीमान अरविंद कुमार वर्मा जी और पुलिस अधीक्षक श्रीमान सुशील कुमार जी दुनू गोटा के हृदय से जे छै से हमरा सब स्वागत अभिनंदन करै छियनि। और हम अपन जे सहयोगी सब छथि तिनका सबके ई आग्रह करै छियनि। मंच पर हम श्री संतोष कुमार झाजी से आग्रह करबनि जे अपने मंच पर आबी। जिला पार्षद जय किशोर जी से सेहो आग्रह करबनि जे अपने मंच पर आबी। मुखिया जी छथि। कार्यक्रम के विधिवत उद्घाटन जे छै से दीप प्रज्वलित कऽ कऽ जिलाधिकारी, पुलिस अधीक्षक, ओहिके संगे संगे हमर संतोष जी, हम आग्रह करबनि श्री अनिल मिश्र जी से कि अनिल भाई अहूँ मंचस्थ होई। श्री चंचल झा जी से हम सेहो आग्रह करबनि कि भाई साहब अपनो मंच पर आबी और अपन सहयोगी से आग्रह करबनि। रणधीर खन्ना भाई साहब सेहो आबि गेल छथि, हिनको हम स्वागत करै छियनि। श्री सुनील मंडल जी से सेहो आग्रह करबनि कि भाई साहब अपने छियै मंच पर, अपने सेहो मंच पर। विशेष धन्यवाद स्थानीय मुखिया जी श्री नंद किशोर नंद कुमार यादव जी के जे अथक परिश्रम कऽ कऽ जे छै से एहि कार्यक्रम के सफल करबौलनि हैं। माननीय जिलाधिकारी महोदय से आग्रह जे दीप प्रज्वलित कऽ कऽ एहि कार्यक्रम के विधिवत शुभारंभ करी। एकटा दीप माननीय संतोष भाई के सेहो देल जाय। बेरा बेरी कऽ कऽ सब गोटा जे छै से और करतल ध्वनि से जोरदार एक बेर स्वागत। और एहिके बाद हमरा सब कार्यक्रम के आगा बढ़ायब। माननीय सबसे आग्रह जे सर अपने सब 2 मिनट मंचस्थ होइए वैसे ही सर। ताहिके बाद सर हम सब घाटे पर चलब और अगला कार्यक्रम 2 मिनट सर, 2 मिनट अपने सब। हम श्री राजीव चौधरी और श्री सरोज मिश्र से आग्रह करबनि कि सर सबके पाक गुटका इत्यादि से स्वागत करें। संतोष भाई अहूँ से आग्रह करब जे अपने बैसी, मुखिया जी अपने बैसी, सुनील भाई अहूँ बैसी, रणधीर भाई अहूँ मंच पर आबी। हम आग्रह श्री अनिल मिश्र जी से करबनि कि अनिल भाई अपने हो मंच पर आबी। और जे कार्यकर्ता लोकनि छी हुनका सबसे विशेष आग्रह है जे अपने सब हमर जे पाहुन छथि हुनका सबके पाग दुपट्टा पहिरा पहिरा कऽ स्वागत करिए। जे पंडित जी सब कमला आरती के महाआरती के तैयारी कऽ रहल छी हुनका सबके सूचित कऽ दी जे एहिठाम से हमर पाहुन सब ओतहिए पहुँचतथि। एक बेर जोरदार थोपड़ी से माननीय जिलाधिकारी महोदय के स्वागत। एसपी साहब के सेहो पाग दुपट्टा दऽ कऽ स्वागत करिए। एक बेर थोपड़ी लगातार गुंजयमान होइत रहबाक चाही। हमर मुखिया जी के बड्ड मेहनत केलथि है, मुखिया जी के सेहो। तो ई अहाँके अपन बेटा छथि तऽ हिनका लेल तऽ थोपड़ी हेबाके चाही। स्थानीय छथि, हर सुख दुख में अहाँके संग छथि। श्री संतोष झा जी के पाग दोपटा पहिरा कऽ जे छै से स्वागत राजीव जी कऽ रहल छथिन। थोपड़ी हिनको लेल। एहिके बाद श्री रणधीर खन्ना जी के श्री सब स्वागत करिए। और जिलाधिकारी महोदय के इच्छा छनि जे हमरा सब दीपोत्सव देखे ले एलहुँ हैं, तऽ मंच पर बेसी काल समय हम सब नहीं देबै। तऽ मुखिया जी दीप जरेनाइ जे छै से हमरा सब शुरू करी। हाँ, तऽ जे कार्यकर्ता घाट पर छी हुनका सबसे आग्रह है जे दीप प्रज्वलन के कार्यक्रम शुरू कयल जाय, कारण जिलाधिकारी महोदय महिला सबसँ आग्रह जे अहाँ सब साड़ी लिबास में छी आ दीप लग लग लागल छै तऽ अपन सुरक्षा के देखैत दीप जरेबाक कार्यक्रम शुरू करू। दीप जरेबाक कार्यक्रम शुरू करू अपन तमाम सुरक्षा के देखैत।